रे फेकियो रा फेकिया। हाँ फेंक ना, कथी फेंकबी? फेकिया। हाँ फेंक ना, कथी फेंकबी? ओकरा चिन्है छलियै? केकरा? कैसे गा उ अपना और कैसे उ राष्ट्रपति छलै मधेश दिसन के भेल से। ए राम राम। हाँ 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 उ हमर नंगोटिया यार है गा। ए फेंकबो के लगा तो कते टाके फेंक लेगा। बुझे दांतो टूट जाते हमर। ए विश्वास नहीं छौ तोरा, हम सब जोरे जोरे चाय पिए जाइत रहे छलियै। ए हाँ। चायो पी लै छलियै ओकरा जोरे। तऽ नंगोटिया यार कथी के भेलै तऽ। आ एकटा बात बुझलियै? कथी? हमरा बाबा सबके कते खेत पथार छलै से। नहीं नहीं तोरा बाबा के हम पूजा करे गेल रही हमरा पता चलते। रे 150 बीघा खेत छलै। अरे तो एला कथी कर छी तू, बेलचा मारै छी? तो आब कथी करियै, जे चलि आयल छी तऽ आब मारही पड़तै ने। ए हाँ ओ खेत सब जमे बिरहा गेलै की। पढ़ेलकू लिखेलकू नहीं तोरा खेतो बेच के नहीं? पढ़ल तऽ छलियै मुदा अथी में कथी कहै छै गा, मोटरी में 3-4 चोटी फाइल भऽ गेलियै गा। ए मोटरी में फेल भऽ गेलियै? मोटरी में फेल भऽ गेलियै। ओ तऽ बनायल ली तऽ फेल केना भऽ जाइ मोटरी में? ओहिमे 3-4 चोटी फेल भऽ गेलियै गा की। हाँ आ एकटा बात बुझलियै? कथी? हम एहिसँ पहिलका छुट्टी से गेल छलियौ। हाँ तऽ कते लगत लगा छलियै से? कते लगल छलै? 3 कुंटल लगाल छलियै। ओ 3 कुंटल बैठ, अभी तऽ 30 किलो जाय दी लगे। 30 किलो? हाँ था। आ 3 कुंटल लऽ कऽ गेल छलियै हम। तो कथी सब लऽ के गेल 3 कुंटल? सामान सामान सब लऽ कऽ गेल छलियै बाल बच्चा लागी। बहुते सामान होतो छलै। हाँ आ मालूम हो कते जना लगलै लगेज खोले ला से? कते जना? 5 जना, 3 घंटा लागि गेलै। भाई तो 3 घंटा लागि गेल खोले में, तो बान्ह में के घंटा लागल होतो? बान्ह में तो 10 दिन पहले से बान्हने छलियै जे जमे साथी सबके कहि कऽ। ए आब ओ सब सुति रहल है। पार्टी चलल होतो? तऽ चललै की। ए चल ठीक हो। और कुछ बाकी फेंको उको वाला भाई है? और कुछ बाकी फेंको उको वाला भाई है? फेंक ना हो कुछ तो ईटा पत्थर सब फेंक ना। तोरा मालूम कते दिन से विदेश में रहै छियै से? नहीं मालूम कते साल भेलै हो? 24 साल भऽ गेलै। अरे 24 साल? हाँ। बुझा अहिना पैदा भेलै कि केना? है जे केना पैदा हेतै गा, नेपाल से पैदा भऽ के आयल छियै। 24 साल तोरा अहिना भऽ गेल तऽ तोर एज कते हो? हमर 31 साल भऽ गेलै गा। अरे तोरी के जा 31 साल केना हेतै गा, कनी बेसी है। हाँ कते फेंके छै? ए कहाँ फेंके छै? एकटा बात कहियौ? कह ना, कह कह। कथी कहै छौ, हमर हवेली से छलै ने, आ कहूँ जे पेशाब लागि जैतियौ मोटरसाइकिल पर जाय पड़तै तोरा पेशाब करे ला, तते टा हवेली छलै से। ए तू फेंकबो केले तऽ कते टा के फेंक ले, ले हम जाइ छी। आह रे तोरी के। ले हम जाइ छी, कते फेंकी छै तू। रे यहाँ ना रे, बैठ ना रे। ए नहीं बैठ। हिचो एकटा के तऽ बेवकूफ बनौलियै गा, आरो कोई से भेट जैती एक दूटा तऽ मजा चलि जैती आइ की। ये बिहारी अब है हम एकरा बोलबऽ पड़तै का। ए बिहारी छै रे बिहारी, कनी एम्हर आ एम्हर आ। हां कथी कहै छौ? ए बैठ न बैठ न कनी बैठ न, गप सप करे के है कनी। कथी कहै छौ कह? रे एकटा बात बुझलियै? कथी? हम नेपाल में कथी छलियै से? कथी छल? आदमी हो भने कथी छल? ए आदमी नहीं, हीरो छलियै, हीरो मालूम हो? कहाँ कहियो कोनो फिल्म में देखने छौ तोरा? ए या बकवास सुनेला हमरा बोले लगा। नहीं रे सुन न, कहै छौ सुन न, अथी हीरो छलियै की, हीरो छलियै हम। कहाँ फिल्म तिल्म में कहियो नहीं देखने छियो? ए देखबी जाके यूट्यूब में तब देखबी कि ओनाहिते देखा जेतौ। बैठबे नहीं करे छौ यूट्यूब में, छेबे नहीं चला या बकवास सुनेला बोले लगा। ए बैठ न रे बैठ न, एकटा बात सुन न रे, घुर न रे। केना छ भैया? ए ठीक है ठीक है, या बैठ बैठ। ओनर कहाँ एलियै? कहलियै खैले पीने छलियै। हाँ हाँ। कहलियै घूमो फिरे चलि अबै छी। ए एगो कहानी वहानी सुनाबो। कहानी सुनबी है? हाँ। तो पूरा सुनऽ पड़तै। हाँ पूरा सुनबो। बीच में नहीं भाग जाता? नहीं भागबो। तो होते ले सुन। हाँ देखी हमरा बाबा पाली में ने हाँ। एगो भंटा के गाछ रहे हमर बाबा रोपने। हाँ। तो वो भंटा पर लोग सीढ़ी लगा लगा तोड़े। हाँ आ कोन कोन गाम के ने छोड़ी मोगी सब आ के ने सब भंटा लगले तोड़ तोड़ के आ के ने खेने हेतै गा, मालूम है? हाँ तो एते अबै आदमी सब। हाँ आ एक दिन के समय में की भेलै? हाँ। तो अथी रौदी पड़ि गेलै। हाँ। मालूम है? हाँ। रौदी से पड़ि गेलै, पानि बुनी नहीं पड़ऽ लगलै। हाँ। तो भंटा कनी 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 से उ पत्ता सब मोला गेलै, बुझलै? हाँ पत्तो मोला गेलै। हाँ आ तब ओहि टाइम में से गर्मी बड रहै। बड़ गर्मी। हाँ तो लोग और की करे, आबि के ओहि भंटा के तर में से सुस्ताइ बैठे की, बुझलै? हाँ। आ से एक दिन के समय में की भेलै ओ भंटा छलै एगो ऊपरी में रहि गेल फरले बड़का टा के। आहा। आ ओ भंटा से चूक के गिरलै तार 8-9 आदमी घायल भऽ गेलै, मालूम हो तोरा? हो तोरे एहन कहानी छलो है से हम ही सुन लेलियो है। हाँ। दोसर गोरा के तो मारबो करतो। ए कैला मारते रो, के हमरा मारना रहे रे? जाइ तोरे एहन कहानी कहै छ। अरे तोरी के, जो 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 जो।